जे बोल सुनि सगर दुनिया तिरपित रहै, बात उगना के जानि जग विस्मित रहै। जतय कण कण मे गूंजै छै जिनगी के गीत, ताहि धरती के जिनगी समर्पित रहै, समर्पित रहै। से हम किशलय कृष्ण अहाँ सभक स्वागत करैत एखन मिथिलाक हृदय स्थली सहरसा मे छी। सहरसा के एकटा खास जगह पर जे जिला मुख्यालय सँ 2 किलोमीटर उत्तर, मांगन खवासक डीह पचगछियासँ 5 किलोमीटर पूब, सतरकटैया पचगछिया रेलवे स्टेशनसँ 5 किलोमीटर दक्षिण आ नंदलाली हॉल्टसँ 1 किलोमीटर पश्चिमके दिशामे अवस्थित अछि और ई लक्ष्मीनिया गाम अछि जे आब बनि चुकल अछि विद्यापति धाम यानी विद्यापति सांस्कृतिक परिसर। भोगेंद्र शर्मा निर्मल के नेतृत्व में देवनाथ यादव हो कि समस्त ग्रामवासी हो कि किशलय कृष्ण हो कि विमलकांत झा हो कि प्रवासी मजदूर हो, सभक संग रहलनि, नेतृत्व केला भोगेंद्र शर्मा निर्मल। और चलू देखबैत छी विद्यापति सांस्कृतिक परिषद केना आइ विद्यापति धाम के रूप में। जोधपुर सँ आयल ई संगमरमरक प्रतिमा महाकवि विद्यापतिक छनि, कवि कोकिल विद्यापति। करीब 12 सालक मेहनतक बाद 19 नवंबर 2014 यानी अगहन त्रयोदशी कृष्ण पक्ष विक्रम संवत 2071 के एकर उद्घाटन भेल, जाहिमे मैथिली साहित्य संस्कृतिक अनेको गणमान्य व्यक्तित्व उपस्थित छलाह। ठीक विद्यापतिये जकाँ एहि जगह पर राजा जनक, ऋषि याज्ञवल्क्य, लोरिक सलहेश, मांगन खवास, राजा सलहेश के प्रतिमा सेहो छै। और एहि सब प्रतिमाक संग भला मिथिलाक बेटी सीता केना छूटि सकैत छली, से अपन पराक्रम स्वरूप में सीता नमहर प्रतिमा एहि परिसर में अवस्थित अछि। निश्चित रूप सँ मिथिलाक एकटा सांस्कृतिक पक्ष अछि, सांस्कृतिक स्थान अछि जे आहिस्ते आहिस्ते पर्यटकीय रूप धारण कऽ रहल अछि। खास बात ई अछि जे कहियो सुनसान रहल ई चौक आब एकटा हाट के स्थान लऽ लेलक अछि। और एहिठामक जे दोकान सब अहाँ देखबै, जतय मिथिला में पंचकोशी, पुब्बा, पचमाहा, दक्षिणाहा कहल जाइत छै, मुदा मूल केंद्रो में जे जायब मिथिला के दरभंगा, मधुबनी, तऽ ओहिठाम अहाँके साइन बोर्ड या बोलचाल के भाषा बदलि गेल छै, लेकिन एहिठाम जीबै छै मैथिली। से चलू देखबैत छी दोकान सभक साइन बोर्ड केना मैथिली में छै। लाल पूजा भंडार। लगभग 100 दुकान बनि गेल अछि विभिन्न चीज के, विभिन्न वस्तु जात के, आ सभक साइन बोर्ड मैथिली में कतौ लिखल एतऽ ऑनलाइन फोटो स्टेट, बिजली आ मोबाइल के सामान उपलब्ध अछि, तऽ कतौ लिखल अछि जे एतऽ कोको कोला, फेंटा, पेप्सी आ माजा उपलब्ध अछि, जे मिथिलाक भाषा आ संस्कृति के जीवंत करैत अछि ई गाम लक्ष्मणिया। चलू अहाँ सबके सोझे गप कराबी एहि धाम के कर्ता धर्ता भोगेंद्र शर्मा निर्मल सँ। भोगेंद्र जी, केहन लागैत अछि आब ई धाम अहाँके अपने? धाम तऽ बहुत बढ़िआँ लागि रहल अछि, मुदा एहिठामक लोकक किछु अपेक्षाकृत सहयोग नहि भेट रहल अछि। ताहि लेल हम ग्रामीण लोकनिसँ आग्रह करै छियनि जे एहि धामके बढ़ेबाक लेल आओर सुन्दर सुसज्जित करबाक लेल अपने सब एहिमे योगदान दियौ, जाहिसँ ई धाम आओर प्रकाष्ठापर पहुँच जाय। आओर हम तऽ मैथिलीके अभियानमे लगले रहै छी, मुदा एहिठाम जे एखन हम मैथिलीके जगह जगह जाकऽ ठाम ठाम जाकऽ बच्चा सबके मैथिलीके शिक्षा दऽ रहल छी आओर मैथिली कविता सेहो सिखा रहल छी। एहि लेल बहुत बहुत धन्यवाद भोगेंद्र जी। और अपने सबके हम पहिने आरंभे में कहि देलहुँ रहे जे देवनाथ यादव जी भूमिदाता छथि और भोगेंद्र जी जेना कहलथि सहयोग, तऽ निश्चित रूपसँ हिनकर अपेक्षा पर सहयोग नहि छनि, लेकिन एहिठुमका ग्रामीणके सहयोग हरदम रहैत छै। सालमे 19, 20 और 21 नवम्बरके त्रिदिवसीय वार्षिकोत्सव सेहो मनायल जाइत छै और गामके लोक मिलिए कऽ एकरा धाम बनेलकै। की भोगेंद्र? और एखन छी हम जे विद्यापति सांस्कृतिक परिसर के भूमिदाता छथि और आब संत बन गेला हैं विद्यापति के समर्पित आदरणीय देवनाथ यादव जी, और हुनका से गप करी। अहाँके केना मोन भेल जे ई जमीन दान करी हम विद्यापति के नाम पर, लोरिक के नाम पर, सलहेश के नाम पर? माने भोगेंद्र शर्मा एक इंतजार केलकै, तकर बाद हम ई सब जमीन देलियै। आब केहन लागैए ई जगह? एकदम ठीक, आब तऽ ओकर नामे नहि छै। मने नामे नहि छै, कहै के तात्पर्य जे एते नाम भए गेलैए। इहो मैथिली के एकटा स्वाद छियै, से अपने सब देखलहुँ। और यह गाम से लक्ष्मीनिया, एक बेर हम चाहब जे सिमर फिल्म कैमरा के घुमाबै गाम पर, गाम के दृश्य। तऽ चलू फेर अगिला एपिसोडमे भेटैत छी कोनो एहने नव जगह पर। एखन आज्ञा देल जाओ।